अखन रिंकू सदाके केस सेराल नहि अछि। रिंकू सदाके न्यायके लेल जेना काल्हिओ महिला सब ई जनकपुर धाममे विभिन्न चौकके नारा लगबैत हुनकर न्यायके लेल जे छै से आवाज उठबैत प्रदर्शन सेहो केलथि। दोसर केस हमरा सब लगमे जे न्यायके खोजी करैत करैत हमरा सबके आइ स्टूडियोमे पहुँच गेल छथि। एहन एहन केस तऽ एहन अछि जे कतेक ठाम आदमी सब बजबे नहि करैत अछि लाजके कारण, कतेक हर फैमिलीके दबावके कारणसँ जे छै से ओ केस आगाँ नहि अबै छै। आइ हमरा सबके बीचमे जे एकटा व्यक्ति अपन न्यायके खोजीके लेल, अपन अधिकारके खोजीके लेल जे छै से हमरा सबके टीवी टुडेके स्टूडियो तक आइ पहुँच गेल छथि, तऽ हुनका सङ्गे हमसब बातचीत करब, हुनका बारेमे विशेष खास कऽ कऽ जानकारी लेबऽके प्रयास करब। की नाम छै अहाँके? हमर नाम सुनीता सिंह, घर गौशाला नगरपालिका महोत्तरी 9 नम्बर वार्ड बिसहरपुर गाँव। उमेर कतेक छै अहाँके? उमेर 30 वर्ष। की भेल छै अहाँके सङ्गे? हमरा सङ्गे भेलै गौशाला नगरपालिका 2 नम्बर वार्डके संजीव चौधरी पहिने शुरूमे हमरा से 3 सालसँ ठगी केलकै पैसा, मतलब कोनो एहन सनके झुकिया झुकियाके कि आइ घर बनबै छी तऽ दोसरसँ कर्जा मँगा देला, हम 6 महीनामे फेर देबै। ताहिके बाद हरेक किसिमके कि मतलब हम कोनो बैंकसँ लोन निकला देबै, मतलब आरो व्यक्ति हमर साथी सबके कि मतलब हम कोनो महाजनसँ जगह घुमा देबै कहिके नौकरी लगा देबै सहित बहुत व्यक्तिसँ हमरा गाँवमे आओर दोसर गाँवसँ ठगी करबाके 35 लाख पैसा ठगी कऽ के कयलाके बाद हम ओकरा इहे 6 महीनासँ तगेदा पैसा ला करे लगली कि नहि होइ हइ तऽ पैसा रिटर्न करेला, आइ देबै बिहान देबै 6 महीनामे देबै, मतलब ओकरासँ प्रमाण कोनो न तरह कागज बना देला न तरह चेक देला। ओ नहि न चेक दैवला भेलै ने कुछो। हम 2 नम्बर वार्डा दऽ श्याम सुन्दर मण्डल लग पुगलियै, वहाँ सब बात रखलियै, ओकरा जरे वहाँ हमरा बतो बरन भेलै, हाथ पात भी भेलै। वहाँके वार्डा 10 कहलकै से मैडम हम कहलियै 20 लाख मँगा दैला, हम बोलली व्यक्तिगत हमर 19 लाख है आओर हमरा आदमी सबके पैसा है, जेना माइजू है आरो नन्द सबके पैसा सब है, तऽ हम कहली नहि हम लेबै 15 लाख। वार्डा 10 कहलकै 15 लाखमे मिल जाएला। वहाँ हम नहि मानलियै, चलि एलियै। ताहिके बाद संजीव फेरो हमर माइजूके कहलकै कि हम ओकरा चेक देबै से जनकपुर, हम कोठा भाड़ा लेके रहै छी जनकपुरमे, जनकपुर लऽ के जाइला कि हम रूमेमे चेक देबै, हम अकेले नहि आके माइजू जोड़े एलियै। ओहू चेक नहि दऽ के झगड़ा उगड़ा बहुते भेलै, ओ घरे चल अयलै, हम माइजू भाउजू सब रूमेमे रहि गेली। ओहूके बाद कनिका दिनमे फेर तगेदा केलियै, तगेदा केलाके बाद फेरो कहलकै कि हम चेक लेके अबै छी, नहि जानकारी देके 9 बजे रातिमे 28 गते पूसमे हमरा रूममे बलजब्दी अयलै। बलजब्दी अयलाके बाद हमर भाउजू खाना किचनमे पकबैत रहलै, हम छलियै रूममे, रूम भीतरेसँ बन्द कऽ के हमरा जोरे गलत सम्बन्ध बहुते ओहो मारापीटी झगड़ा उगड़ा भेलै, मतलब ओरी पोरीके आदमी सब जानलकै, ओकर दबावसँ आदमी सब नहि बोल सकी है, लेकिन हमरा गवाहीके एस पी कार्यालयमे नहि खोजी है। हम वहाँ माँ अथी लाजके मतलब समाजमे नहि बढ़िआँ कहत, हमर हसबैंड छोड़ देतै, ओहि दबावसँ हम नहि बोललियै। ओहि दिन नहि बोललाके बाद संजीव 1 गते माघमे घर छोड़िके भाग गेलै इंडिया। हमरा मालूम चललै कि इंडिया भाग गेलै, हमरा सम्पर्कमे नहि, आब अपना सम्पर्कमे घरेसँ बातचीत मिलाके ओ इंडिया भाग गेलै। इंडिया भगलाके बाद बहुते जगह एहन सन पता लगैली, पैसा बर्बाद भेल, कि तऽ हमर पैसा भी ठगने है, हमर इज्जतके भी गलत सम्बन्ध रखने है जबरदस्ती। ओहि न्याय पाबैके लेल हम ओकरा खोजी कऽ के नहि गाँवमे कहिके हम खोजी कैली। खोजी कयलाके बाद ओ हमरा नहि पता लगलै, हम कोनो गाड़ी शब्द पढ़के टिकटॉकमे देली, टिकटॉक वायरल हो गेलै। ताहिके टिकटॉकमे धैलियै तऽ 2 दिनके बाद ओ चल अयलै घरे आके, कोनो मैसेज कोनो सम्पर्क नहि पैसाके बारेमे। तब मैसेज अबैत वही निंगौल गाँवसँ ओकर साथी सब जेना राजकिशोर मण्डल, श्याम सुन्दर वार्ड 10, ओ सब मिलके कि ठीके है से अलै तऽ, लेकिन गाँवमे बैठके छल फलमे कते वास्तविक अहाँके पैसा हबे आ न हबे ओ कहल। हम कहली पैसाके बात तऽ अलग ठाउँ, सबसँ बड़ जबरदस्ती करनी कयने है, ओहिके न्याय चाही हमरा। पैसा जते है तऽ ओ तऽ हमरा चाहबे करी, जबरदस्ती हमरा जोरे गलत सम्बन्ध केलकै, ओकरा हमरा न्याय चाही। वहाँ गाँवमे संजीव ना आके अपना वाइफके झगड़ा करेला, मतलब बहुत बवाल भेलै हमरा गाँवके वार्ड 10 9 नम्बरके। आ 2 नम्बरके श्याम सुन्दर वार्ड सेहो रहलै। ओकर वाइफ 2 टेम्पू आदमी लेके लेडीज लेके अयलै। हमरो गाँवके 2-4 आदमी लेडीज रहलै। वहाँ कोनो वार्ता नहि भेलै। संजीव नहि अयलै, वाइफके पठाके संजीव नहि अयलै। अब कहाँ नोका गेलै न नोका गेलै हमरा पता नहि है। वहाँ पंचायती न भेलै। नहि भेलाके कारण फेरो संजीव हमरा नहि बोलके ई फागुन 29 हम निवेदन देलियै। निवेदन देलाके बाद कते कते निवेदन देलियै? 29 गते। अहाँ संगे जबरदस्ती करनी कहिया भेल छै? 28 गते 1 गते फागुनमे। फागुनमे भेल छै। जखन अहाँ संगे जबरदस्ती भेलै तऽ ओहिठाम घर परिवारमे के रहै? ओहिठाम के सब रहै ओहि घरमे? रहलै फ्लाइटमे केओ न रहलै। फ्लाइटके एगो है आदमी तऽ ओ रहलै विदामे चल गेल, कोनो कर्मचारिए है ओ विदामे चल। हमर भाउजू रहलै, घरपट्टी ऊपर रहै। घरपट्टीके ई शौक भेलै कि तऽ पैसा लै बराबर अबैत रहलै, ओकरा नहि था चल। घरमे सब दिन ओ आदमी अबै छलै? नहि सब दिन अबै छलै, ओहने सन कहियो कहियो दिनमे पैसा लेके चलि जाउ। ओहो हम अकेले रहै छली तऽ नहि अबैत रहलै। जेना मामाके बेटी सब रूममे रहैत रहलै, ननद सब भाउजू सब सब रहलिन हमरा रूममे रहैत, ओ अबैत रहलै। अकेले हनसन नहि अबैत रहलै हमरा रूममे, उहे पैसा लेके चल जाइत रहलै। तऽ अहाँ संगे जखन जे एलै ओ तऽ कथी कहि कऽ अहाँके घरमे एलै? जेना नॉर्मली चेक दै छियै कहिके, चेक दै अबिलियै। बजे कते बजे? 9-10 के बीचमे रात। तऽ रातिमे अहाँके कहलक जे हम चेक लऽ कऽ आबि रहल छी, ओ एलै। तकर बाद की केलकै अहाँके, की कहलकै? मतलब ताहिके बाद भाउजू किचनमे खाना भीतरे से केबाड़ी बंद कऽ देलकै। ढोका होइ ने भीतरे से गेला तऽ ओ देखबै तऽ ओ 10-12 कोइके अकेले न जीते देतै। करातेके खिलाड़ी है, करातेके खिलाड़ी है। ताहिके बाद हम ओकरा जोरे ओहन सन बहुते भेलै। हम पिटबो केलियै, ओकर कपड़ो छीनलियै, कपड़ा उपड़ा सब छीन के रखलियै। निवेदनमे नहि सुनलकै। गौशालो पत्र पठेलियै, जलेसर पठेलियै, धनुषा जिलासँ कहलकै दैला। निवेदनमे नहि सुनलकै। फागुन फेर हमरा जोरे ओ जबरदस्ती करनी केलकै तऽ हम 2 गते जारी देलियै। जारी देलाके बाद पुलिस एस पी दोबारा अहाँ संगे एक बेर केलकै तऽ अहाँ चुप किया भऽ गेलियै? तखने अहाँ आवाज किया नहि उठेलियै? केला नहि कहलियै सबके? अहाँ हल्ला करितै ओ आदमी पकड़ेतै, किया नहि बजलियै तखन? केना नहि अथी नहि बोलैके कारण छलै कि हमर हस्बैंड छोड़ देतै तऽ हम कहाँ जेबै। मतलब दबाव से घर परिवारके हमरो 2टा बच्चा है, ओहि दबाव से लाज से हम छोड़ देलियै। कहलियै आब भेटतै तब ने कोनो कानून करबै। परिवारमे जानकारी करे नहि छलियै? घर परिवारमे हस्बैंडके जानकारी कयने रहली जे हमरा संगे जबरदस्ती भेली से बात कहि। हाँ, हस्बैंडके मात्रे कहने छलै। एगो हमर मतलब हो ने साउसके बहिन है, ओकरा सबके हित प्रेम 2-4 आदमीके मात्रे कहने छलै। ओकरा खोजेला न तऽ गाँव समाजमे हल्ला होतै, ओहि अनुसार से हम दब गेलियै, नहि कुछो कहलियै। ताहिके बाद घरो परिवारके दबाव रहै जे अहाँ चुप भऽ कऽ रहि जाउ, नहि बाजू? हाँ, घरो परिवार दबाव दैत रहलै। तब हमर हस्बैंड खोजे लगलै कि हमर पैसा ओते गेल, ओते कमैली तऽ कर्जा ऋण करवा देलक। मतलब एहन सन माइंड हमरा पूरे रिकॉर्डिंग है, ओकर रिकॉर्डिंग एस पी सुनेला चाहे ने। ओकर माइसेज हमरा ब्लैक में उहे करै छलै, हम ओकर नंबर ब्लॉक मार दै छलियै। तऽ हमरा 12 बेर इमोमे मैसेज कर छलै हम तोरा माया करै छौ, हमर इज्जतके नहि उछाल कहिके। अभी तोरे हमरामे एहन सन बहुते मैसेज है कि अहाँ दुनू गोटाके बीचमे एहन भऽ सकै जे कहूँ प्रेम सम्बन्ध हेतै। एहन एहन केस सब सेहो बहुत घटना एखन घटि रहल छै। हस्बैंड विदेशी रोजगारीमे गेल रहै छै, एहिठाम जे छै से कनियाके हुनका दोसर सङ्गे जे छै से अहाँके मतलब साँठघाट सम्बन्ध भऽ जाइ छै। तऽ बहुत एहन केस सब अबै छै। तऽ कहूँ उएह अहूँके मतलब श्रीमान बाहर छलै, कहूँ अहूँ दुनू गोटाके बीचमे होइ छै जे कहूँ प्रेम भऽ गेल हेतै कि दुनू गोटाके रजामंदीमे मतलब कि रजामंदमे ई चीज भेल हेतै। बादमे जाकऽ कहूँ अहाँके नहि मन मिलल हैत तऽ अहाँ कहूँ ब्लेम लगेने हेबै कि केना केना अहाँ पर विश्वास करतै? प्रूफ सब की छै अहाँ पर जे लोकके आधार पर विश्वास करतै? हमरामे प्रूफ है कि हमरा हस्बैंड जोरे ओकरा भी पहिने गप होइत रहलै। हमरा एहन गलत सम्बन्ध ओकरा जोरे नहि छलै। रहतियै तऽ हम मीडियामे कैला अयतियै, मतलब अपने इज्जतके हम कैला उछालतियै। हमरा जोरे एहन ओकरा कोनो रहब। हाँ, पैसाके कारोबार भेलाके कारण हम ओकरासँ पैसा मांगे लगली, जबरदस्ती कहलकै हम तोरा माया करै छौ। एहन सर इमोमे मैसेज अभियो भी ओकर एकदम बहुते है एक तरफी कि ब्लैक लिस्टमे से हटाबेला, हम तोरा माया करै छियौ, अपना घरवालीके छोड़ के हम तोरे होबौ, मतलब एहन सन बहुते। तैयो हम ओकरा रिप्लाई न देलियै। मतलब हम कैला तऽ हम फैमिली हमहूँ चलाबैवला आदमी छियै, हमर हस्बैंड मानै है हमरा, ओ सबके थाह है। मतलब हमर हस्बैंड एहन सन कोनो क्रोच नहि केलकै। हमहूँ फैमिली चलाबैवला आदमी, एहनमे हम नहि भड़क सकै छियै। हम ओकरा जोरे कोनो हमरा गलत सम्बन्ध रहल पैसाके कारोबार एकटा अपरिचित व्यक्ति कहतै जे हम अहाँके जॉब लगा देबै अथवा अथी करतै, तऽ अहाँके श्रीमान कतेक खून पसीनासँ पैसा कमेने छलै, ओ केना कऽ कऽ अहाँ ओहिठाम दऽ सकै छी ओकरा ओहि व्यक्तिके? मतलब एना छलै कि हमरे गाँवके आदमी, मतलब वही नगर पालिकाके ओ नेता टाइपके आदमी है, एहन सन बहुतेके ठगी कयने है। काठमांडू कहाँ कहाँ ओकर साथी सब मैसेज कर रहल है, ओ टोटल मैसेज है कि हमरा नहि पता चललै कि एना ठग काम करी ही कहिके, ओ हम नहि देख सकलियै अगाड़ी से। नेता टाइपके आदमी छलै, हो सकी लगाइयो देतै ओ सोच के हम ही नहि, हमर एहन सन गवाही दैवला आदमी जते आदमी ओकरा जे पैसा देने है ओ सब आदमी गवाही दैवला है। अहाँके दोसर दिन जखन जे रेप भेलै तऽ फेर ओ आदमी जखन अहाँ लगमे गेलै तऽ फेर कते बजेमे गेल छै, केना गेलै? जखन अहाँके सङ्गे फेर बलात्कार करऽके प्रयास केलकै, जबरदस्ती करनी करऽके, तऽ तखन अहाँ हल्ला नहि केलियै? एहिठाम समाज नहि जुटलै एहिठाम के? एना है, हल्ला केलियै, मतलब घरपट्टीके घर है तऽ वहाँ अकेले है, हल्ला केलियै, आदमियो सब जनलकै, वहाँ हल्ला केलियै। भाउजूके हमर मोबाइलो एगो छीन के ले गेलै, छोटका मोबाइल है तब ने प्रशासनके फोन करबै। ओहिके बिहान भने हम तभे मेडिकल अंचल अस्पतालमे पुगलियै। अंचल अस्पतालमे पुगलियै, एगो पुलिसके बोलेलकै वहाँके सिस्टर। पुलिसके बोलेलाके बाद अहाँके घटना न है कहिके अहाँ महोत्तरीमे जाउ। महोत्तरीमे गेलियै, आब हमरा एते कानून सब जानल नहि रहलै। महोत्तरीमे गेलाके बाद तब वहाँ कहलकै से वहाँके घटना, वहाँ इंटरव्यू लेलकै डीएसपी जलेसरमे, इंटरव्यू लेलकै, पूरे लिखा पढ़ी कऽ के वहाँ से यहाँ फेस केलकै। फेर ओ हमर तऽ टाइम एहने चलि गेलै केला तऽ हमरा गाड़ीके साधन नहि छलै, हम बससँ अबी जाइ छली ने, वहाँ से ओहनो टाइम लेस भऽ गेलै। फेरो अहाँ आबिके तब अहाँके डीएसपी से भेटलियै तऽ कहलकै धनुषा जिला, फेर अहाँ सबके ओहिठामसँ महोत्तरीसँ धनुषा पठा देलक। फेरो एलियै तऽ वहाँ ओ केस तऽ 24 घंटामे के जाँच मात्रे होइ है, न तऽ हो सकी है अगाड़ी, ओ बात हमरा जानकारी नहि है बढ़िआँ से। हम ओहि अथी जल वहाँ धनुषा जिलासँ फेनो रिटर्न भेली जलेसरसँ धनुषा जिलामे। धनुषा जिलामे कहलकै ओना तऽ पकड़े नहि पबी है, वहाँ पत्र काटिके देलकै, अहाँ फेर जाउ वहाँ जलेसर, जलेसर पत्र देली, मतलब घुमेलकै बहुते। गौशाला थानामे देली, गौशाला थानामे कोइ सुनवाइ नहि, हमरा सबके पकड़ेला ओकरा नहि मिलतै। गौशाला थानामे कहलकै हमरा पकड़ेला नहि मिलतै, ओन्ने ओट कैली नहि कहलियै। तब ओहि कयलाके बाद फेरो हमरा से सम्पर्क नहि आके बलजबदी रूम फागुनमे अयलै तब हम ओकरा 2 गोटे जारी देने छियै। जखन अहाँके सङ्गे एक बेर ओहन ओ आदमी केने छलै, दोबारा अहाँके सङ्गे ओना भेलै तऽ अहाँ बचावके लेल तऽ ओकरा मारि सकै छलियै, अहाँ मारऽके प्रयास नहि केने छलियै? मारलियै, मारलियै, कपड़ा उपड़ा सब छीनलियै रूममे। तऽ प्रहरीके केहन अहाँके प्रहरीके जे प्रतिक्रिया अहाँ प्रति केहन सहानुभूति भेटल अहाँके प्रहरी सबसँ? मतलब प्रहरी एसपी धनुषा जिलाके शुरूमे गेली तऽ कहलकै उलाई थुन्नू पर छ, बोलेलकै तुरन्ते तुरन्ते। बोलेलाके बाद उ तऽ एसपी के उ बात पकड़ेके चाही कि उ झूठ बोली कि मतलब एला चिन्हिरा छै न, संजीव कहलकै। ताहिके बाद कहलकै हम नहि चिन्है छी, तऽ एसपी ओकरा झाड़लकै कि एकरा सबूत हौ, रिकॉर्डिंग हौ। हम कहली उसको लुगा पनि छ मेरो रूममा। उ सब बात कहलाके बाद वहाँ एसपी ल उतने बयान दऽ के लिखा पढ़ी कऽ के उ नीचा अयलै डीएसपी ल। ओहि दिन तऽ टाइम बीत गेलै। फेर डीएसपी महिला, अब एसपी है ओ कथी है, असई है कि कथी, महिला सेलके इंस्पेक्टर कहू ने। हँ, उ आके मतलब ओहो छानबीन केलकै, हमरो से लेलकै, ओकरो लकै छलै महिला चिन्हिरा छै ने। हम तऽ पूरे रिकॉर्डिंग रखने छी, ओकर पूरे डिटेल प्रमाण रखने छी, कपड़ा उपड़ा सब। हम कह रहल छी ओकरा कि ओकरा हम कपड़ा छीनने छी, तऽ खुद इंस्पेक्टर महिला अपने गेलै हमरा रूममे छानबीन करे। छानबीन कयलाके बाद कहलकै ओकरा कि तोहर कपड़ा हौ, तऽ ओ स्वीकार लेलकै कि हँ हमर कपड़ा है कहिके। तू आयल छलही? तऽ कहलकै आयल रहलियै। उ कयलाके बाद फेर ओ हमरा गाँवके वार्ड 9 नम्बरके 2 नम्बरके, हम ओहि बीचमे कथी बात भेलै ओकरा सबके नहि जानली। वहाँके हमरा पूरे दबाव दे के, अहाँ से जिला प्रहरीमे से दबाव दे के कि गाँवेमे 1 हफ्तामे मिल जाएला। कथी सब कहै, कथी केहन दबाव? पार्टी ऑफिस गौशालामे वहाँ बहुते भेलै। हँ, पैसा लेने छल तऽ हम पैसा खोजबे करबै, मतलब ई बात सब नहि आउट करू कहिके 14 लाखमे निर्णय उ सब करै छलै। उ रिकॉर्डिंग भी दुनू वार्ड ओहिके निंगौलके औरो जेना राजकिशोर सुरेंद्र मतलब एहन सन बहुते नेता सब। कए नंबर के वडाध्यक्ष के सहभागिता रहे जखन जे ई बात अहाँके कहलक? 2 नम्बर 9 नम्बरके। की नाम छै हुनका? बद्री प्रसाद सिंह, श्याम सुन्दर मंडल। आ ओहिठाम तऽ उपमेयर अहाँके मतलब महिले छथि, हुनका सबके कोनो लगमे नहि गेलियै अहाँ? उपमेयर लग गेलियै, उपमेयर लग गेलियै, उपमेयरो सलाह देलकै कि मतलब गलत आदमीके तऽ महिलाके सपोर्ट दै पड़तै। कैला हँ हमर गलत होतै तऽ हमरोमे कानून लगतै ने, हमर गलत हम नहि झुकि रहल छी, हमरो ओ देखबो कथी हइ प्रमाण न हइ, हमरोमे कानून लागि सकै। तर हम व्यक्तिगत हम ओकरा जोरे हमरा गलत सम्बन्ध कुछो न रहलै। आब अहाँ आइ मुख्यमंत्रीके कार्यालयमे सेहो गेल छलियै, की की सहानुभूति भेटल अहाँके ओहिठाम, की कहलक? मुख्यमंत्री कहलकै हमरा सामनेमे से एस पी के फोन केलकै कि एकर मुद्दा कैला नहि दर्ता होइ है कहिके। मुख्यमंत्री कहलकै आइ तऽ कहलकै ओकरा पठाबे ला, अभी ओकरा से नहि भेटलियै, न तऽ 5-6 बेर भेट चुकल छी एस पी से। ओ आदमी कहाँ भागल छै, एखन छै कि भागल छै? गाँवमे घूमै है, मतलब ई है कि फुल पावर देखबी है कि मतलब हमरा एमाले पार्टीके नेता सब साथ दैया, मतलब हरेक किसिमके धमकी के ओकरा बुते कुछो नहीं होते, ओकरा पैसे न है कहिके कि हम जेते ओकरे पैसा से लड़बै। एगो रजखोरके सबिता, आब ओ महतो है, सबिता महतो लेडीज है, उ मतलब एहन किसिमके धमकी दै है कि ओकरे पैसा से संजीव मुदा लड़तै, पैसा नहि अभी ओ अभी ओ पकड़त या अभिये छूट जतै। आब अहाँ एतऽ तक लए आबि चुकल छियै, जखन परिवारके दबावमे अहाँ एक बेर छलियै बात मतलब दबा देने, दोबारा फेर अहाँ सङ्गे ई हरकत भेलै तऽ फेर अहाँ ई बातके ओपन केलियै। आइके डेटमे एतऽ तक कि जे अहाँ स्टूडियो तक हमरा सबके चलि एलियै, अहाँके सब बात सुनतै तऽ एहिपर परिवार अहाँके सपोर्ट भेटतै, अथवा अहाँके एहन भऽ सकै कि घर परिवार सेहो अहाँके निकालि सकैए, बहुत रङ्गके एहन बात सब उठि सकै, की की छी सोचने, की बुझाय मतलब आब की करबै अहाँ? घर परिवार इहे है कि न्यायके खातिर मतलब लड़े ला कह रहल है। हमरा न्याय, अन्याय भेलै हमरा साथे तऽ न्याय चाही ने, कैला तऽ अभी हम नहि न्याय हमरा चाही तऽ हम कतहु के नहि रहबै, हसबेंडो छोड़ देतै, घर परिवार सब छोड़ देतै, हम कहाँ जेबै? न्याय नहि भेटतै तऽ हमरा तऽ न्याय चाही। वार्ड अध्यक्ष सब अहाँके केहन प्रकारके दबाव देल देने छल? वार्ड सब दबाव इहे दै है कि एहि केसके अगाड़ी नहि बढ़ाके 14 लाखमे, ओहो 6 महीनाके डेटमे 14 लाख के, अभी ओ पैसा कहाँ से दे सकती? पैसा तऽ वास्तविकमे लेने है, उ सब बोली है 14 लाखमे गाँवेमे मिलके हम दुनू व्यक्तिगत हम दुनू वार्ड जिम्मा लै छियै 14 लाख मंगवाबेके 6 महीनामे। उ भी मतलब पूरे फेस देखा के रिकॉर्डिंग कयने छियै ओहो बात सब। सब अहाँ लगमे प्रमाण छै। आ मतलब अखन समाजके जे नजरिया अहाँ प्रतिके, समाजके देखबाक दृष्टिकोण केना कऽ अहाँ एतऽ तक लऽ एलियै यऽ, के अहाँके जे छै से सपोर्ट कऽ रहल छै अखन? मतलब सपोर्ट इहे कि हमर जेना है ने फैमिली सब, जेना माइतीके भाय, जेना दीदी, गाँवो समाज एहन ओकरे ओरी ही से नहीं हमरा ओरी है, मतलब न्याय पाबेके लेल गाँवो समाज सपोर्ट दै है। सपोर्ट कऽ रहल छै। श्रीमान अखन कहाँ छै? श्रीमान काठमाण्डू। अखन विदेशसँ एलाके बाद अहाँ लगमे एलै कि नहि एलै? आयल हन। की कहै छै ओ? मतलब न्याय चाही हमरा, हमरा साथे अन्याय भेल तऽ न्याय चाही हमरा, काम करी है। अहाँके बातचीत होइ छै दुनू गोटाके? हसबैंड जोरे मतलब ओहन तहिया एहन बात नहिए होइ है, पहिने होइ छलै तऽ एहन बात नहिए होइ कि हमर बोलू एते कमैली, दुनू भाय विदेश, हमर देवर भी हमरेमे है, एते कमैली, सब पैसा झुकिया झुकिया के ठग लेलकै, अगर दोसरहु से कि अथी ठगबा देलकै, से बात सब कहिके ओकर न्याय चाही तऽ मात्रे तोरा रखबो। हुनका पैसा देने छी तऽ कोनो एहन प्रमाण सब छै? प्रमाण तऽ लगेमे रहलै तऽ आदमी हाथे पठैने छियै, ओ आदमी भी है गवाही दै बला, एहन 10 आदमी है। ताहिके बाद ओ पैसा हम लेने छी कहिके ओ स्वीकारने है, ओ सब रिकॉर्डिंग 20 लाख देब। ओकरा किया नहि पकड़लै, पकड़लक? प्रहरी के किया नहि पकड़ि सकल? प्रहरी ओकर पैसा खा के ओकरा ओरी घूम गेल है। एसपीओ हमर सबके बात सुनेला नहीं चाहे, डीएसपी नहीं सुनेला चाहे, एक तरफी ओकर बात मात्रे सुन के ला तो पैसा वाला है, पैसा खिया देने है। पैसा वाला कथी कि ओकरा मतलब ओकरे गाँव के वडा 10 एमाले पार्टी के खुद नेता के उहे उहे लिखने है हमरा मैसेज में कि हमरा एमाले पार्टी के आदमी साथ दे, ओकरा भूते कुछो नहीं होते कहि के। अहाँके प्रमाण सब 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 सत्य तथ्य छै? हाँ। प्रहरी तरफसँ कोनो प्रकारके एहन अहाँके सहानुभूति नहि? हुनकर जखन जे प्रूफ सामान सब जे भेटलै, सामग्री सब, तऽ ओ सामग्री सब के आधार पर ओकरा पकड़ऽके प्रयास केलकै कि नहि केलकै? मतलब रूम में हथकड़ी लगा के फोटो उटो घींच के मूल चुलका उठा के ओकरा ओहने मतलब एगो जिम्मा में व्यक्ति के छोड़ देलकै। बड़ बाकी ई सब आब केना मिलेलकै, नहि मिलेलकै, कोनो सोर्से से मिला के पैसा उसा खिया के हमर मुद्दा दर्ता न होइत। हाँ, एक तऽ अहाँ न्यायके लेल अखन निकलि चुकल छियै। अगर अहाँके न्याय नहि भेटतै, अगर अहाँके बात अगर नहि सुनि देलकै, अगर प्रहरी सब, अगर घर परिवार अहाँके सब छोड़ि छाड़ि देतै, आब की करबै अहाँ? मतलब की सोचने छियै आगाँ? मतलब हमरा न्याय नहि भेटतै तऽ हमरा जे करे पड़तै, अपना न्याय पाबेके लागी जहाँ जाय पड़तै, ओ करे ला हम तैयार छी जाय ला। अहाँ फागुनसँ ई बात जे छै से भऽ रहल छै। आ अहाँ कहै छी जे हम काठमाण्डुओ सबमे गेल छली, ओ कतऽ गेल? काठमाण्डू सिंह दरबारमे भी जारी पठेलियै, गृह मंत्रालयमे भी सब से पठाके चुक सब तर उहे। आब वहाँ एस पी के कथी कहलकै, अभी तोरे हम जानकारी नहि हमरा बढ़िआँ से। अहाँके केस ओहि महोत्तरीमे किया नहि देखलकै जे एहिठाम धनुषा फेंक देलक? मतलब एना कहलकै महोत्तरीमे कि अहाँ हम देख सकै छी, लेकिन घटना तऽ है जनकपुरके, तऽ ई केस जनकपुरे। अहाँके जखन मतलब जबरदस्ती करनी कहाँ भेल छै? जनकपुरमे भेल छै कि गौशालामे? जनकपुर गौशाला जा, जनकपुर 8 नम्बर है, नमूना बस्ती, पिरारी चौकमे घर छै। ओहिठाम रूममे छै, रूम फ्लैट लेने छी? फ्लैट लेने छै। मतलब बौआ सबके, मतलब हम हस्बैंड रूम खोजे। एगो बच्चा छै? एकटा बेटा 7 वर्षके, बेटी 10 वर्षके। 10 वर्षके। सङ्गे छलियै जाहि दिन अहाँ सङ्गे एना भेल छै ताहि दिन सबगोटा? नहि, बौआ सबके हॉस्टल कऽ देलियै। जेना मामाके बेटी सब रहलै, मामाके बेटा ओहि दिनमे भाउजू मात्रे रहलै, ओ सब चल गेल रहलै। ई अहाँके भाउजू छै, अहाँके माइती पक्ष? ओरी पोरीके, हम माइतीके। तऽ अहाँके सङ्गे जाहि दिन भेलै ताहि दिन फेर अहाँके कॉन्टैक्ट केना भेलै? फोन केना अहाँके केलक ओ जे हम अबै छी, से बात किछो नहि? तऽ केना जे केना बुझलकै जे ओहिठाम रूम छै? देखने छलै रूम? मतलब एहन सन ओकरा जनकपुरमे 1000 साथी है, मतलब ओही के आदमी सबसे ओकरा कॉन्टेक्ट होइत रहलै। कैला तऽ हम बराबर रहै छली वहाँ। वहाँ रहलाके मतलब राखू ने, एहने ओकरा तऽ पूरे डिटेल ओहि के ओकर आदमीए है। अहाँ सङ्गे मतलब जबरदस्ती भेल छै धनुषामे, तऽ केना मतलब आब एते ठाम गेलियै तऽ की आश्वासनसँ हुनका सबके आत्मा सन्तुष्टि भेलै, अहाँके मुख्यमंत्री जे कहलखिन ताहि बात सबसँ? मुख्यमंत्री कहलकै तऽ अभी तऽ ठीके लागल। आब नहि दर्ता करतै तऽ आब केना है? तऽ ओ तऽ अभी नहि भेटल छै एस पी से, से बात अभी मतलब तत्काल नहि भेटल छै। वार्डाध्यक्ष सब लगमे ई बात रखने छै, हुनका सबके जानकारी छै जे हमरा संगे जबरदस्ती भेल छै, लेकिन तब भी अहाँके कही मिलाबऽके की कहै? हुनका सबके बात करऽके शैली केहन छै? हुनका सबके बात करऽके केना अहाँ संगे बात करियै? अहाँके हेपल जकाँ कि केना बात करी, की कहै? एकदम दबाबो दे रहल है, दबाब दै है। आ मतलब दोसरहु हाथे, जेना हमर लेडीज एगो साउस है, ओकरो सब हाथे कहबी कि गाँवमे मिल जाइला। ओकरा ओते पैसा कहाँ से अयतै लड़ेला? 2 नम्बरके वार्ड कहै है कि कहाँ जतै, जे हम टिकटॉकमे गाड़ी जे पढ़ने छियै, मतलब पीतमे हम कुछो कह सकै छी ने। ओकरा न्याय भेटतै तऽ हमरो चाही ने। मतलब उहे रिकॉर्डिंग लेके वार्ड व्यक्तिगत 2 नम्बरके ओकर पूरे सपोर्ट देके, मतलब कुछो नहि होती कहिके ओकरा एकदम अथी। अहाँ अपन बात एहि मीडियामे राखि रहल छी, विभिन्न प्रकारके लोक अहूँ पर कमेंट करत, बहुत रङ्गके बात अहाँ पर मतलब उछालतै, किएक तऽ कखनो महिलाके समाजमे देखऽके दृष्टिकोण वएह छै। महिलाके अखनो समाजमे देखल जाइ छै तऽ महिलाके कतहु ने कतहु अखनो दोषी मानै छै। आ जहियासँ वैदेशिक रोजगारीके कारणसँ आओर महिला प्रतिके धारणा बदलि चुकल छै, तऽ ई सब केना अहाँ बर्दाश्त करबै? मतलब आब कथी करियै? एते होइए गेलै, जब रोडेमे उतर गेल छै तऽ हम न्यायके लागी तऽ कुछो कर सकै छियै। मतलब जहाँ जाय पड़े तहाँ तऽ न्याय तऽ हमरा चाही। की कहऽ चाहबै? हमसब अहाँके बात जहिनाके तहिना रखबै। की कहऽ चाहै छी अन्तमे? अहाँ की राखि सकै चाहै छी अपन मांग? मतलब हम कि हमरा साथ अन्याय भेलै, पैसा भी हमर ठगने है, हमरा जबरदस्ती करनी कने, ओकरा न्याय चाही हमरा। हिनकर बात सुनलियनि जे हिनका सङ्गे जे विभिन्न प्रकारके हिसाबसँ, जेना जॉबके लेल हिनका विश्वास भऽ गेलनि, ई आदमी हमरा शायद गामेके जखन राजनीतिक करऽवला व्यक्ति छै तऽ ई सोचलखिन जे हमरा शायद जॉब लगबा देतै कि रिलेशन सबमे कि अहिना। एहि हिसाबसँ हिनका सङ्गे पैसा ठगी केलाके बादमे जखन अपन पैसा माँगऽके प्रयास केलकै तऽ ई इमोमे हिनका विभिन्न प्रकारके मैसेज सब पठाओल गेलै। आ तकर बाद ई ब्लॉक केलाके बादमे हिनका पर जे छै से जबरदस्ती पैसा लऽ कऽ आबि रहल छी, जबरदस्ती करऽ करनी करऽके प्रयास भेलनि। कहै छथिन हमरा लगमे सब प्रमाण अइ। हमसब चाहब जे वीडियोमे खास कऽ कऽ जे किछु किछु हिनकर प्रमाण सब सेहो हमसब जे छै से राखऽके प्रयास करब। आ अगर पीड़ित छथिन तऽ हिनका न्याय सेहो मिलबाक चाही, किएक तऽ बहुत एहन महिला छै आ केओ अपना आपके फेस देखा कऽ अपन आपके बात राखि कऽ नहि आबि सकैए ततेक लऽ। यदि हिनकामे दोषी रहितनि तऽ ई घरमे दबि जैतथिन, लेकिन अपन न्यायके लेल जे छै से विभिन्न ठाममे अखन अहाँके नहि भटकतै। बहुत एहन छै पीड़ित महिला सब जे अखनो भीतर भीतर अहाँके बर्दाश्त कऽ कऽ जे छै से सहि रहल छै। अगर वएह अगर रिंकू सदाय केस रहितै मिल गेल, जीवन भरि ओ अपना आपके घुटन महसूस करितै, लेकिन नहि न्याय बुझलकै हम पायब, वएह पंचके वएह प्रपञ्चके कारणसँ जे छै से अहाँके अपना आपके ओ हत्या कऽ कऽ जे छै से एहि दुनिआँसँ हमेशाके लेल विलीन भऽ गेल। तऽ रिंकू सदा जकाँ जे छै से आओर दोसर आदमी महिला सब जे छै से नहि ओहन प्रकारके हुनका सबके जे छै से भेटै सजाय आ ई जे छै हिनका से न्याय भेटै। अखनके लेल जे छै से हमसब ई एतेक बात रखैत विदा लेब। नमस्कार।